राजा मत जा दूर, परवल बेचे जेबै भागलपुर। ए राजा मत जा दूर, परवल बेचे जेबै भागलपुर। अरे परवल बेची बेची टिकबा गढ़ेबै, टिकबा पहिरबै जरूर। अरे परवल बेची बेची टिकबा गढ़ेबै, टिकबा पहिरबै जरूर। ए राजा मत जा दूर, परवल बेचे जेबै भागलपुर। ए राजा मत जा दूर, परवल बेचे जेबै भागलपुर। बाप रे बाप, की कहै छी का, की कहै छी? तते जे है बेरोजगारी है बिहारमे, ततेक बेरोजगारी है जे पढ़ि लिख कऽ हमरा कोनो फायदा नहि भेल। आँय, ग्रेजुएशन पास कऽ कऽ एम ए बी ए कऽ कऽ कहली नौकरी चाकरी करब, आ से हमरा जे कोनो जगह नहि मिलल, कोनो जगह नहि मिलल हमरा। दफ्तरके चक्कर लगाबैत लगाबैत आँय नौकरीके फेरीमे समय पास भऽ गेल, समय पास भऽ गेल। तब जाकऽ की केली, हारि दारि कऽ सब्जीके बिजनेस चालू केली, सब्जीके बिजनेस चालू केली। सब्जी बेचैत बेचैत चलि गेलियै भागलपुर, आ भागलपुरके छाड़ा सब एक नम्बरके लुच्चा लफंगा उचक्का सब की केलक, हमरा पटकि कऽ आ बसबारीमे हमरा सङ्गे काण्ड कऽ देलक। तकर नतीजा लऽ कऽ हम घुमि रहल छी, गाँवे गाँवे छिछिया रहल छी आ परवल तरकारी बेच रहल छी। की करबै आइ मुसीबतमे, आब जेहे होतै सएह, केनाहितो परिवार चलाबैके है ना, ताहि दुआरे आयल तऽ तरकारी ले जाब ये ये दाइ माय सब। हमरा नहिरा से ससुराले कपार जरि गेल, हमरा शादी क के मर्दाबा पंजाब चलि गेल, हमरा शादी क के मर्दाबा पंजाब चलि गेल। कोइ फुटा बदर खसुआ शादी क के आ गौना करा के हमरा राखि देलकै, आ नहि जानी कोन फुटा बजर खसुआ कहाँ चलि गेलै, नहि चलि गेलै, से कहियो फोनो से नहि पूछै जे केना छी आ नहि छी। आ जब फोन करै छियै तऽ बिजिए रहै, कहै छै रुको ना बात करती हूँ ना, पता नहि कहाँ रहै छी। एको रत्ती हमर ध्यान मर्दबाके अबै छै कि नहि अबै छै? आँय, हम हमेशा रिचार्ज कृष्णा लगैने जे हमर घरवला अखन फोन करतै आब फोन करतै। सब मौगी छोड़िके देखै छियै तऽ हमरा तृष्णा लागैए, हमरा सिहन्ता लागैए जे जेना सबके मौगी मर्दबा बतियाइ तेना हमरो बतियाइ तऽ कते नीक रहितै। आँय, आ से नहि, एको रत्ती नहि हमरा पर ध्यान दै है मर्दबा। दोसर छौरी मौगी ने तऽ फँसा लेलकै कि पटा लेलकै, कोन धोछिनिया हमरा घर लाके मोहि लेलकै। आँय, कहलामे नहि है, जहिया से गेला हो विदेशिया हो सैया वही से मन नहीं लागै छै, दिल नहीं लागै छै, तोरा बिना रतिया ओहिए से, जहिया से गेला हो विदेशिया हो राजा ओहिए से, जहिया से गेला हो विदेशिया हो राजा ओहिए से। गे दाइ, गे दाइ, अगर हमर राजा जी जे बाहर से अयथिन तऽ गे माय गे भरि पैसा के पजिया लेबै आ कहबै I love you राजा जी। ये बाप रे बाप, के चंगेरा माय के उतारू, माँ। चंगेरा उतारू। ये बात तऽ हमरा सुनल आहा। बुझाइ है, बोले हमर घर वाला एलखिन हँ, बाप रे बाप। हुनका आगूमे हम केना जाकऽ बजी, हमरा तऽ लाज लगे, कते दिन के बाद एलखिन हँ बाहर से। कहलियै कि हिनका फोन करै छलियै तऽ किया नहि बोलै छलखिन हँ? आँय, एक बार फोनो के जवाब नहि दै छलखिन हँ। अरे हम कथी बाजू, कथी बाजू, अपने तकलीफ में छी। आँय, तकलीफ तऽ हम में? बाजू की? कहलकै जे बाजल बिना हमरा रहल नहि जाइ है। आँय, बाप रे के बाप, माय गे माय, बाप रे बाप, ई सब्जी सब किया लेके एलखिन हँ? लोक बाहर से आबै तऽ घर ले रंग बिरंग के चीज लेके आबै, साड़ी कपड़ा कि सब्जी सब? ये मौगी, हम कहाँ कत दूर गेल छलियै? आँय, भागलपुर में छलियै, भागलपुर में ओतै परवल बेचलियै, परवल बेचै छलियै का गई माय गे माय। भागलपुर में। आइयो हम पंजाब थोड़े गेल छलियै। यौ, यहाँ के पेट केना निकलि गेलक? पेट केना निकलि गेलै? हाँ गे दाइ, गे दाइ, हम सोचने छलियै कुछ और, अब देखै छी कुछ और। हम तऽ कहलियै हमर राजा जी हीरो लेखन जींस टी शर्ट चढ़ा कऽ अतै, ई तऽ नाइटी उटी पहिर कऽ लो लिपस्टिक लगा कऽ ले, ई सब कथी देखै छी हम यौ? ई जे देख रहल छी ओ हमरा पास मजबूरी छलै का, बुझली? मजबूरी? अते पढ़ि लिख नौकरी चाकरी नहि भेटल तऽ हारि दारि के जाकऽ जे हम सब्जी के बिजनेस चालू केलियै सब्जी के बुझलही। सब्जी बेचै छलै अहाँ भागलपुर में? हँ, नॉर्मल मर्दा बनि कऽ जे बेचै छलियै तऽ नहि बिकै छलै आ जहिया से सिंघार पेटार कऽ कऽ सोलह सिंघार कऽ कऽ जे बेचनाइ चालू केलियै तहिया से सब्जी धड़क धड़क बिकै छलै। अरे उ तऽ बुझलियै जे अहाँ सब्जी बेचै छियै धराक धराक बिकै, ई पेट केना निकलि गेलक? अहाँके तऽ धिया पुता हेतै पेट में। इहो के पीछे राज है, इहो के पीछे राज है। अरे कोन राज है, कथी है? भागलपुर के छड़ा या भागल। हाँ। 4 गो लौंडा हमरा की केलक, बसबारी में पकड़ के लऽ गेल आ हमरा संगे कांड कऽ देलक। तेकरे रिजल्ट है, तेकरे रिजल्ट है। आयो हमरा बियाह के एते दिन भेलै से हमरा अभी तक बाल बच्चा नहि भेलै, से हमरा पेट में बाल बच्चा होइती ते जे लोग कहै छै जे एता दिन लछतर पढ़ि के बियाह के भऽ गेलै अभी तक बाल बच्चा नहि भेलै आ हमरा नहि हो गई यहाँ के भऽ गेल है। गांव घर के लोग सब जे सुनते हम की अपना कहतै? मन से करबेलियै धिया पुता पेट में, अपना मन से करबेलियै। बुआ पोता छा सबके मना करैत रहियै जे हम मर्दावा छी, हमरा नहि कुछो करू, हमरा नहि कुछो करू। अहाँके आ चलि तैयो जेतै। पटकि कऽ हमरा कोन जे जरूरत अहाँके रहलै सब्जी बेचे जाय के? दिल्ली बम्बे में तऽ कारखाना है, काम काज करे के जगह है, तहाँ नहि गेलियै अहाँ भागलपुर चलि गेलियै। आँय बाप रे अपन बाप। करै ई जे मौगी वाला हुलिया बनेने तऽ कोनो छोरा मर्दा बना के छेड़छाड़ करत? ज्यादा माथा में हमरा बेटी नहि घुसा, ज्यादा बारिश नहि घुसा, हमरा ई अपने दर्द उठल है कऽ बुझले छड़ा बुझा के पेट में लाइट लथारि मारि रहलै हन। विदाई, विदाई, लथारि आब की मारै करी, है। हमरा किछु नहि फुराइए, हमरा बाप रे, किछु नहि फुराइए। बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। की होइए? जेना बुझाइ होनहारी हुए वाला है। होनहारी हुए वाला है। ये दाई के दाई। रे। हम तऽ पेरा गेली जे हमरा होय के चाही सही मर्दाबा के हो गेलै। आलू एहि पर पड़ू। तऽ कथी लए अतुल बीते ने छै, हमरा होय चाहे तोरा होय, बात बराबरे है ना। अरे आराम तोरा करू कोख ना। में नहि भेलौ तऽ हमरा भऽ गेल। यौ उन्ने कहाँ जाइ छियै? के चप्पल खोलै छी गे? गे माय गे माय गे, लोक सब सुनतै तऽ चल बाप रे, नहि देतै बाप रे, गाँव बाप रे। में गे दैया के दे। देखू सुतियौ तऽ सुतू ना, गे। आराम से सुतू, आराम से सुतू, आराम से हो दैबा, हो कनिया, दैबा। आइरे तोरे भाई ई के है पड़ल? हिनकर बेटा पड़ल छनि, धिया हमर पुता बेटा? होबैया है। हाँ। हैं? हमर बेटा के धिया पुता होबे वाला है। आ पोता है, के पोती गप करै छी? खेलैत नहि, आन्हर हो गेलखिन, नहि देखै छथिन। उ तऽ हम देखते छियै। हैं? रे, हैं? तू तऽ पंजाब गेल छली तऽ ई कतऽ से तू मुँह कला कला के चलि एलही रे? बाबू, हे पंजाब भगवान, नहि। दैब रे दैब। भागलपुर गेल छलियै। हाँ? आया भागल छोड़ा हमरा संगे 2-4 गो भागलपुर के कांड कऽ देलक, तहिये से पेट में धिया पुता भऽ गेल। रे सरवा, रे सरवा, अब तऽ हम कतौ चले लायक नहि रहलहुँ, न कतौ उठे लायक रहलहुँ, बैठे लायक रहलहुँ। सब गाँव के लोग हमरा थू थू कऽ दू सौ जल्दी बढ़िआँ हमरा ने हन। बच्चा निकासी के बारे में सोचा, डॉक्टर के बजाबा। पेट में नहीं दर्द तऽ होइए से? आशा दाई के बजाबा। अच्छा फोन करै छै डॉक्टर साहब के। बाप रे। फोन करै छै डॉक्टर साहब के। अरे, ई हुलिया बना के तू गेल छला छौरा बनि के पंजाब खटेला तऽ मौगी कतऽ से बनि गेली? हैं? ई लिबास तोरा के कहलकौ पहिरै ला? समझाबै छलियै तऽ नहि समझै छलै, कहै समझाबै छलियै तऽ नहि समझै छलै। की करू की नहि करू हे भगवान। सब बेरोजगारी के हेलो, भेलै। डॉक्टर साहब छियै? हाँ हाँ, मंगला डॉक्टर बजै छी। के बजै छी? हम ढोराईपुर से बोलै छियै, ढोरबा के कनिया। अच्छा, की बात? कहली कि बड़ा इमरजेंसी कनका हमरा अगना आब। कोन इमरजेंसी कहू ना? अरे वो कहली ना आब ना घरे, कहै छी अति धिया पुता होनारी वाला सब कुछ ले ले आबै। धिया पुता होनहारी? हाँ, पेट में दर्द होइ छै, धिया पुता होय वाला छै। धिया पुता होय वाला छै? केकरा, अहाँ के? नहि, हमरा घर वाला के। की कहलियै? हाँ, सच्चो कहै है? छी, आब जल्दी ना। बजाउ। अहाँ बता भऽ गेलै कि पगला गेलियै हन? मर्दाबा के कहीं बच्चा भेलै हन? यौ की कहू डॉक्टर साहब, सबटा बात कहै छी। हमर फोने घर पर कहि वाला देबै। भागलपुर सब्जी बेचे गेल छलै, ओतऽ छौड़ा सब की जे की कऽ देलकै, पेट में बच्चा हो गेल। बुझियौ बुझियौ, ई तऽ घोर कलयुग चलि एलै, घोर कलयुग। कनका जल्दी से आब डॉक्टर साहब, जल्दी से। अच्छा ठीक है, रखू, हम आबै छी। ठीक है, रखै छी। हाँ, की भेल? बोले कि आइ हम नहि आयब, आइ हम जाइ छी ढोर बाबू आइ तऽ ओकर कनिया के धिया पुता होना रहे ओकरा घर में, कितना दिन के बाद खुशखबरी आयल, जाइ छी ओकरे देखे लागी। ठीक है, राखू, हम बाद में आयब। वाली छियै ये। ओ आशा दीदी, आबथिन ना, देखथिन ना। आ यहाँ तऽ बैठल छियै तऽ अहाँके ई घर वाला सुतल यऽ? ये तऽ हमरा पेट में थोड़ा ही धिया पुता छै, मर्दवा के पेट में नहीं ये धिया अहाँ पुता पागल छियै। ये बहिन नहि देखै छी, आँखि से देखै छी से नहि अहाँ देखै छियै की? मर्दाबा के कहीं धिया पुता होले हन। अरे देखियो पेट कथी ला ऊँच है, धिया पुता है तब ना पेट ऊँच तनिका छै। चेक कऽ के देखथिन ना बहिन। बाप रे, देखथिन ना, दर्द से छटपटाइ है। का डॉक्टरो साहब के फोन कैलियै। अरे बाप रे बाप, डॉक्टर साहब अबै छथिन। मर्दाबा के कहीं बच्चा होले हन। सेहे ने कहियो, एते दिन बियाह शादी के भेलै तऽ हमरा धिया पुता होबे नहि कलै, आ ई मर्दाबा के धिया पुता भऽ गेलै। कोन दुखवा देलक बोआ पोता उछाड़ा सब बा। अब ई कहियो के एकर निदान केना हेतै, आ केना हेतै एकर निदान? अहाँके तऽ सब कुछ मालूम है। भागल छोड़ा। देखियौ हमरा केना होतै। डॉक्टर के फोन कैलियै, पानी उनी के। बंगला डॉक्टर साहब के फोन कऽ देलियै, आबिते होथिन, आबिते होथिन डॉक्टर साहब ओहो। बाप रे। अरे आब के हेतै कि हम आबि गेली, आबि गेली। बताओ केकरा धिया पुता होय वाला है? केकरा धिया पुता होय वाला है? बताओ, बताओ केकरा धिया पुता होय वाला है? साहब भैया देखे ना, दूसरे हाँ, देखियो। यौ डॉक्टर साहब यौ। जा जा, ई तऽ मर्दाबा है कन। घर वाला है। आइ तऽ मर्दाबा के कहीं धिया पुता भेलन? असंभव, असंभव, ई भइए नहि सके। मर्दाबा के केना धिया पुता भऽ जेतै? हैं, मर्दाबा जब बियाह लगतै तऽ मौगी सब की करतै? यौ डॉक्टर साहब, असंभव में संभव भऽ गेलै। हाँ। केना देखियौ संभव ने। होतै? केना संभव होतै? आय मर्दाबा के संगे छड़ा सब कांड कऽ देलकै तब ने बच्चा पेट में ठहर गेलै। अरे तोरी के, मर्दाबा के संगे कांड कऽ देलकै? हाँ, चारि गो छोड़ा मिल के भागलपुर के भागल छोड़ा सब। बुझियो, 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 घोर कलयुग, घोर कलयुग, घोर कलयुग चललै। आँय? तोरा पहिले औरत सब सुरक्षित नहीं रहे छलै, आ मर्दो सब सुरक्षित नहीं है। आँय? कोना रहतै? केकरा पर क्या यौ विश्वास डॉक्टर करतै? साहब, कोना रहतै? ई मोगिया वाला जे लिबास करतै तऽ कोना रहतै? मरद के शिक्षा दे, मरद बन जेतै तब ने ठीक रहतै। डॉक्टर साहब तनिका देखियौ ओहि बुढ़वा के बात देखियौ। हट, हटू, साइड हो, साइड हो। देखियौ, ऑपरेशन करे पड़तै कि की एते दिन करे? तऽ हम मौगी के डिलीवरी करलिए, पहली बार हम मर्दाबा के डिलीवरी करी, पहली बार। डॉक्टर साहेब। हाँ हाँ। बच्चा ऑपरेशन कऽ कऽ नहि, हमरा नॉर्मले करा देब। अरे नॉर्मले होगा बच्चा, पहले देखने दो ना हमको। हैं, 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 हैं। अरे बाप रे बाप। हमरा पेट महीना तऽ पूरल है, पूरे पूरी नौवा महीना चढ़ल है। हाँ। धिया पुता होय वाला है। एना करू, कनी गरम पानी के व्यवस्था करू, एकटा जाजिम लाउ, जाजिम लाउ, गरम पानी के व्यवस्था करू, जल्दी करू। नहि छी हम सब। अखने भऽ जेतै धिया पुता। बाप रे बाप, जमाना कतऽ से कतऽ जाइ है। आँय, ई सब कहियो बापजी में देखलियै ने, से सब देखे पड़े है कलयुग में। जेहो ने सेहो चीज हमरा देखे पड़े है। आँय? 9 महीना में 9 मिनट बाकी है अखनी। बताइए, 9 मिनट बाकी। भऽ जेतै डॉक्टर, हम छियै ने, 9 मिनट से पहिले हम बच्चा के घी देबै बाहर। बाप रे। अरे गरम पानी दियौ ना, ठंडा पानी किया दै छियै? यौ छोड़ा के टांग पकड़ के नहीं घिचबै यौ, मड्डी हड्डी कमजोर हो जाए बच्चा। अरे शांत रहू ना, बच्चा हम डिलीवरी हम ना करबै। पकड़ो, पकड़ो, ओहि पार जाओ। यौ ओहि पार डॉक्टर जाओ। साहेब यौ, हमरा तऽ चिंता होइ है, हमरा जे चिंता होइ है। कथी के चिंता होई है? हे जे दूध केना कऽ पिएबै हम? दम पर दम पीसिए, दम पर पीसिए, जोर से दम लगाइए, दम लगाइए जोर से। हो गया, हो गया, हो गया, हो गया। हटिए, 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 हटिए। अरे बकरी के बच्चा जा। अरे घोर कलयुग है, कुछ भी हो सकता है साला। कलयुग में बकरी के बच्चा, कुत्ता के बच्चा, कुछ भी हो सकता है। डॉक्टर साहेब। हाँ। छाड़ा भेलै कि छौरी भेलै? अरे नहीं छौरा हुआ, नहीं छौरी हुआ, बकरी के बच्चा हुआ। आय? बकरी के बच्चा। बकरी के बच्चा भऽ गेलै? हाँ। बुझियौ। अरे ई केना भऽ गेलै का? ओ तऽ कांड हमरा संगे छाड़ा सब केहन छलै का? आप गलत बोल रहे हैं, हमको लगता है आप बतू के पास गए थे, इसीलिए बकरी के बच्चा आय हुआ है। बता भऽ गेली हन, इंसान भऽ के हम बापू के पास में जायब? तऽ केना भऽ गेलै बकरी के बच्चा रे? पकड़िए अपने बकरी के बच्चा को, उठिए, उठिए। मजाक, बाप रे। गेदा गेदा, नाक कान कटा देलकै, नाक कान कटा देलकै। लीजिए। ई मर्दाबा नाक दवा कान इतना कटा डिलीवरी करवाए, लेकिन पहली बार सुने कि मर्द को बच्चा होता है, हैं? अरे और वो बच्चा हुआ था बकरी के बकरी बच्चा। के बच्चा भेलै, नाक छी, कान छी, कटा छी, देलकै। छी, गाँव घर के लोग सब की कहतै? कोई दिक्कत नहीं है। ठीक है, हमको पैसा दीजिए, डिलीवरी जो करवाए पैसा दीजिए हमरा। डॉक्टर साहब जाओ, पे फोन पर डाल दे पैसा। क्लिनिक पे लगे आबै छी हम अहाँके। ठीक है, लेकर आइए। हमरो पैसा दे बाप दो। रे हम बाप, भी घोर जाइ छी। कलयुग, घोर सब कलयुग। एक सब के फोन पर सरवा डाल दे। कहीं के। हमरा अपने घर अब में आग कतौ लागि गेल है। कतौ चले लागी नहि छोड़ला तू, कतौ चले लागी नहि बुझक तऽ। अब एकरा दूध केना पियबही, अब दवाइ केना खुएबही रे? बाबू। हाँ। चिंता तू किया करै छक? चिंता नहि करब तऽ की करब से कह ने। आय, हमरा तऽ हम पे अपने चिंता पैसल है कह, आय, जे केना कऽ एकरा दूध पिएबै, केना कऽ दूध पिएबै हम? आय, मदबा कहीं दूध भेलै हन? एहन कर, धनौली चौक पर जा कऽ एकटा दूध के डिब्बा लेने आब, अमूल वाला। वएह चुसरी में घोरि के एकरा पिएबै, बुझला? हाँ रे सरवा, हाँ रे। आ जब ई फूटि के जुआन होतै तऽ ई 6 गो बच्चा एके बेर में देता, बुझला? तुरते दिन दुगुना राति चौगुना भऽ जेता, किस्मत बुझा टांग उठा देलका तोरा। देखो कहाँ गेली बाबा मर गेली। किस्मत टांग उठा बादल खसो, तू ये रख, तू ये रह, हम नहीं रहबो तोरा घर में, तब ई काम सब तू कर देता। जा। हम नहीं रहे वाला छे तोरा घर में। ए लक्ष्मी के यहाँ घुमेबै घर से बाहर आ मौगी ना कर नुकर नहीं कर, जल्दी से हमरा लेल सठौरा के दवाई मंगा ले हटिया पर से। आ बाबू की कहलिए गुजरी बाजार चलि जा आ हमरा ला यादी गुड़ सब खरीद के नेने आबा, हमरा दिह परसौती के दवाई, बुझल है? तब ना हमरा देह में काबू होत, डाँह बुझाइया टूटि गेल। एकटा बात नहीं बिसरिहा, एकरा लेल डरा डोरि आ फुदना लऽ लिअ 4टा, बुझल है? आ दूध के डिब्बा लऽ लिअ, जा। रे सरवा, डरा डोर जे लेबै तऽ बच्चा दाँत से नोच के फेंक देतै, आ दूध के डिब्बा लेबै तऽ दूध थोड़ी ना पीतै। तऽ उदास गुजर के पत्ता खेतै, कटहर के पत्ता खेतै। उदास नहीं ने रहतै, जा जा जे कहले सएह काज कर, जा। आ यहाँ आज गुजर चलो गोसाई के, आज गुजर चढ़ा के हमरा लऽ जल्दी हम खायब। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का आँय रे, छठियारी में सब गोरे के निमंत्रण देब, मछली या भात बनेबै, बुझली? लेकिन खाली हाथे नहीं आयब, 500 के रुपया नेने आयब साथ में। हाँ।